जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। एखन हमरा सब एम्हर बेनीपुर के तरफ जा रहल छलहुँ हँ। ई जे रोड अपने सब देख रहल छियै, ई सकरी धरोड़ा रोड छै और एहिठाम देख अपने सब देख रहल हेबै जे भारी जे छै से प्रशासनिक अमला एहिठाम जमा छै और ई तरौनी वाला कट छै जाहिठामसँ तरौनीके लेल रास्ता जाइ छै और एहिठाम जे छै से प्रशासन अतिक्रमण हटेबाक लेल एहिठाम प्रशासनके टीम आयल छलै। एहिठाम किछु घर छलैए और तकरा बाद जे छै से एहिठाम जबरदस्त पथराव होइ छै और ओहि पथरावमे ई हमरा सबके खबरि भेट रहल अइ जे ओ एकटा ड्राइवरके, अर्थात जे बिरौल जे दस्ता पार्टी छलै बिरौल थानाके, तऽ ताहिके एकटा ड्राइवरके स्थानीय लोक द्वारा ताहि हिसाबसँ पीटल जाइ छै जाहिमे हिनका लोग ओहि ड्राइवरके जे छै से निधन भऽ जाइत छनि। आओर कुल मिलाकऽ एहिठाम देख सकै छियै जे एस डी पी ओ बेनीपुर, ओहिके सङ्गे सङ्गे जे छै से अंचलाधिकारी, तमाम तरहक एहिठाम अहाँके जे अमला छै, प्रशासनिक अमला, ओ तमाम तरहक अमला एहिठाम ठाढ़ छै। आओर ई जे जगह छै, जगहके खाली एहिठाम जगह पर किछु रास्ताके साइडमे अतिक्रमण छलै, तकरा हटेबाक एहिठाम बातचीत चलि रहल छलै। हटबैके लेल जे छै से टीम पहुँचल छलैए आओर ताहिके बाद स्थानीय आदमीके द्वारा, स्थानीय जे लोकसभ छथि तिनका द्वारा एहिठाम पथराव भऽ गेलै। आओर पथराव कोन तरहक छै जे एहि तरहसँ देख सकै छियै अपने जे चाहे ओ क्यू आर टी होइ, जे क्विक एक्शन टीम छै, तकर जे कमांडो, जे जवान सब, ई अहाँ सब एंटी जे कोनो एहन तरहक जे मॉब छै से स्क्वाड के सङ्गे सङ्गे एहिठाम तमाम तरहक जे प्रशासनिक अमला सब छथि से एहिठाम भारी संख्यामे एहिठाम मौजूद छथि। आओर कुल मिलाकऽ हमसब अझक्के जे छै से हमरा सबके ई खबरि भेटल हँ। किछु गोटे ओहोठाम छथि आओर ओ एकटा जे प्रशासनिक जे टीम छलैए, जे एहिठाम पुलिसके एकटा छोटका सन बस छलै, ताहिके ड्राइवर ओहिठाम असगरे भेट गेलै आओर जकरा बाद ओहि ड्राइवरके जे छै से बेतहाशा मारल गेलै। एहन जे छै से ई जे एहिठामका जे दस्ता छै, ताहि दस्ताके टीमके एहन तरहक बात छनि। हम कोशिश करैत छी जे एस डी पी ओ जे बेनीपुर छथि तिनकोसँ किछु बातचीत करबनि, जे अंचलाधिकारीके गाड़ी सेहो ओहिठाम आयल छलनि हेँ, लेकिन फेर ओहिठामसँ मूव केलनि हेँ। तऽ हम कोशिश करै छी जे किछु हमरा सबके प्रशासनिक जे ऑफिशियल बाइट छै से हमरा सबके भेट जाय। तऽ हमसब कोशिश करै छी जे अंचलाधिकारी, पहिले एस डी पी ओ बेनीपुरसँ किछु बात करी, ताहिके बाद अंचलाधिकारीसँ बात कऽ कऽ जे आखिर ई की मामला छै आओर किया जे छै से मामला एतेक आगाँ बढ़लै। एखन हमरा सङ्गे बिहार पुलिस सेवाके आओर सम्प्रति एठुनका बेनीपुरके S D P O Kumar Sumit ji छथि। सर, की मामला छलै आओर अचानक जे छै से एहिठाम एतेक प्रशासनिक अमला पुलिसके लऽ कऽ एहिठाम जे छै से एहन तरहक कार्रवाई? यहाँ एक्चुअली एक अतिक्रमण हटाना था, जिसके लिए हाई कोर्ट से आदेश आया था। वही अतिक्रमण हटाने के क्रम में आधा अतिक्रमण हट चुका था, बाकी आधा बचा था। अचानक से पथराव होने लगा, जिसके कारण थोड़ा भगदड़ हुआ, जिसमें एक पुलिसकर्मी जख्मी हुए, जिनको लेकर के फिर हॉस्पिटल ले गया गया, बेनीपुर ले गया गया, वहाँ से डीएमसीएच ले गया गया और वहाँ से फिर रिपोर्ट मिला कि उन्हें नहीं बचा पाए हैं। और उसके अलावा बाकी किसी को कुछ खास चोट नहीं है और यहाँ जो सिचुएशन है उसको कंट्रोल में कर लिया गया है और अभी सिचुएशन नॉर्मल है यहाँ पर। सिचुएशन नॉर्मल छै। तऽ लगातार देख रहल छियै एहिठाम जे प्लाटून छै प्रशासनके, ओ लगातार अहाँ सब बजा रहल छी। तऽ फेर अगिला की केना, कोनो सर्च अभियान या फेर एहन तरहक कोनो चीज? अब कुछ घटना हुई है तो उसके ऊपर कार्रवाई भी होगी, तो बस उसी की तैयारी है। यहाँ पर हम लोग कार्रवाई करेंगे। तऽ ई छलै है कुमार सुमित जी जे कहलनि हेँ जे एहन तरहक चूँकि हाईकोर्टके आदेश छलै आओर ओहि आदेशके बाद हमरा सब अपन कार्रवाई करै छलहुँ, जाहिमे किछु फोर्स सेहो छलै आओर एहिठुनका जे सी ओ छथि हुनका लोकनिक निगरानीमे अतिक्रमण हटायल जाइ छलै आओर अचानक जे छै से स्थानीय जे लोकसब छथि तिनका सबके द्वारा जे छै से पथराव भऽ गेलै पुलिसके टीमपर। ओहिके बाद किछु भगदड़ भेलै आओर ओहिमे बिरौल थानाके जे वज्र टीम, जे दंगारोधी टीम होइत छै बिहार सरकारके, ताहिके एकटा जे पुलिसमैन छथि तिनकर दुखद एहिठाम जे छै से निधन भऽ जाइत छनि। आओर खास कऽ जे स्थानीय लोकसभ छथि ओ एहन कहल गेलै जे ओ असगरे पकड़ा गेल छलखिन, जाहिमे हुनका बहुत मारि मारल गेलनि। आओर बाँकी जे छै से एस डी पी ओ साहेब कहबे केलनि हेँ जे कोन तरहे एहिठामसँ फेर डी एम सी एच लऽ जायल गेलनि हुनका आओर ओहिके बाद हुनकर निधन भऽ जाइ छनि। तऽ कुल मिलाकऽ ई एकटा दुखद जे छै से पुलिस प्रशासनके लेल एकटा दुखद खबरि छै। चूँकि पुलिसके जे जॉब छै ओ हमरा सब लगातार पुलिसके कोसैत रहै छियै दुनू पक्षमे, अगर नीक होइ छै तैयो, बेजाय होइ छै तैयो। कारण एहि दुआरे आदेश हाईकोर्टके छलै, एकरा खाली करेनाइ छलैए। पुलिसके लगमे हथियार तऽ रहै छै, लेकिन मजबूरी रहै छै जे ओकरा लॉ एंड ऑर्डरके मेंटेन केनाइ छै। लेकिन आम आदमी या फेर एहन तरहक जे लोक छै, तकरा लगमे कोनो परमिशन ककरोसँ नहि लेबऽ पड़ैत छै जे हमरा पत्थर फेकबाक अइ या हमरा पुलिसपर हमला करबाक अइ। तऽ कमसँ कम हमरा सब सभ्य समाजमे जँ रहैत छी, तऽ प्रशासन अगर कोनो आदेशपर अगर कोनो काज करैत छै, तऽ ओकरा करऽ देबाक चाही। अहाँ लग अपील करबाक एकटा अवसर भेटैत अछि। अहाँ हाईकोर्टमे जा सकै छी, अहाँ सुप्रीम कोर्टमे जा सकै छी। न्याय व्यवस्था पूरा अहाँ लग खुजल अइ, लेकिन पुलिस कोनो एहन काज नहि कऽ रहल छै जे ककरो दमन कऽ रहल छै। अगर कोनो कोर्टके, कोनो न्यायालय, कोनो माननीय न्यायालयके अगर आदेश छै, तऽ ओहि आदेशके पालन कराबैके लेल पुलिस एलैए। ई कमसँ कम लोकके जे छै से जरूर बुझबाक चाही। आओर ई जरूर छै कि पुलिसके दिससँ अगर एकटा कैजुअलिटीज भेलैए, आओर एहन तरहक बात नहियो होइतै तैयो पुलिस अपन काज करितै, आओर अगर एहन तरहक चीज भेलैए तऽ पुलिसके जे अगिला कार्रवाई छै, ओ तऽ हेबाके छै। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।